हां ओ सार भाई गेल देखली देख हमरा त शंका छलै कि या एगो कमी छलै उहो चले। सुनू ना हम सोचलिए कथी जे हमर बेटी ओया खाई है खेलाई है काम धंधा नहीं करी है त ससुरा केना बास करते ठकुराइन ला काम केना करते तै चलते कहलिए जे कनिका दिन एकरा बन्हि क राख आ ई सीख लेते सब चीज त पठा। कुत्ता है ना कुत्ता। हम तोर सब बात बुझ गेल छियौ। हम तोरा बात में अपने रहबू तू जुआई लग से हम अपने घरे रहबी। आब कत अपना घरे चुपचाप अपनी पूरा परिवार के लगे जाओ अपन घरे। अत आब नहीं आब हमरा से बर्दाश्त नहीं होती। दीदी गोर लागे छी हमरा रह दू ना त ए तोरे कारण से एते नौटंकी नाच भेलै। ई not परिवार के नौटंकी आब हम नहीं झेल सकबै। निकल जो सबके लगे। हमर बुढ़िया के बात आब नहीं मानबे। आ जोरे रहबे रह दू नहीं लाबरा मतार के क्रिया मतार के क्रिया my मर जाओ my मर जाए। अच्छा ठीक है तू कहै छ तो तोरा रह देबै लेकिन ये बुढ़िया के हम नहीं रह देबै। एकरा भगा तू रह चाहै छ त एकरा भगो जल्दी। जो भाई तू घरे जो हम तोरा हम जाने चलिए या जाने चलिए या दिया पुता बुते 10 गो गलती होय है त my बाप माफ करैया। आ my एगो मजाक की केलकै बेटी से त बेटी नाराज भ गेलै हमरा भगाबै या समझियौ ना से खून कटैया। हम नहीं जाबो हम नहीं जाबो त सब बेटी के लाज नहीं होय निर्लज्जी माई जी। बेटी से हम कते देखियो कते गलती हम केलिए मजाक में एकरा लटा देलकै तैला हमरा अफसोस होइया। अच्छा जाओ ना हम मोटा देबै ना अहाँ जाओ अहाँ चुपचाप रास्ता ना नजर के सामने में रहब तब ना देखब हमर बेटी खेलक मोटाइल कि नहीं मोटाइल। हमर बेटी के ना हमरा माफ करी कि नहीं करी तब हम जेबै। कहीं माफ कर दे कहीं माफ कर दे माफ कर देली तू जुआई लग से जाओ माफ कर दे सब गोरा माफ कर दे। चलू आब अपने घर। ना सब नाटक करैया आ हमारा सा नाटक करैया। हम नहीं जेबो हम नहीं जेबो मन में एते खाव है नहीं कानून होते हमरा आप माया लगी हबो। चुप ना सुन तू लाज ना जो ना ठकुरा लाज माइला जाइए ते मौका यहाँ देने छलिया ता बेसी नहीं 1 महीना हम अपना बेटी के सेवा करबैया। हम कते पाप कइने छी गई दैया गई दैया गई मर जा। तोरा सन के सेवा करे वाला हमरा नहीं चाहिए। हम नहीं तोरा से सेवा करबो बिची हम सेवा करबे। अहाँ जाओ अहाँ भैया लो जाओ ना चलू मम्मी जी। ई है हमर बहन रहती अपना घरे लेकिन तू अपना घरे चल ना सबके मुंह पर बिख झलकै इहो तमसाइली हो। आई बिख कता है देखियो बिख कता है प्यार है प्रेम है। हां नहीं सब चीज बिसर गेलियो तोरा अब हम सेवा करब चल। अरे पढ़ी बा रे एते दिन से रह जा मनुख के हमने चिन्हबै। तोरा जे बाबा बिगा छलो ने इहो द देबो चल। My God हमरा कुछो नहीं भेलै हम बड़ नीक छी जो हम बड़ खुश छी। धसि गेलै छौड़ी के देखै छियै ठकुराइन हे गोर लगै छी। हमरा 1 महीना रह दू हमर बेटी जहिया मोटा जाइत ना तहिया हम सब चलि जाइत रह। 1 महीना जो ना त सब खुश हो ना मोटाई थोड़ी ही देबी थोड़ी थोड़ी का मारबे लटे नहीं रहबी कौना बहाना है या तो पर चीज खाइ ला मिलैया जेबो हम थोड़ी ही कथी भन बनाइ छी बुढ़िया के नहीं अतबा से कनाइ कनाइ। हां हमर बेटी लेटी गेल ना तै दुआरे। आइ गे बुढ़िया तू त गिरगिटो के फेल क देली गए। माई जी गोर लागै छी है अहाँ जाओ हम सब वीडियो कॉल में देखा देखा के एकरा मतलब कते मोटलै केना भेलै आ नहीं त एना करै छी भालू लाउ ना भैया भालू कांटेक्ट फुका दै छी ना त फूल जते एकरा। नहीं दीदी जाय पड़तै चिड़ियाखाना बन बन बीटा पिया के हमरा मोटा दे। हां बन बीटा पिया के मोटा दे। अहाँ जाओ हम बुझै छियै हम बुझै छियै हम जते गलती कइने छियै त हमर गलती के बदला हमरा बेटी से लेत तैला हमरा भगाबैया। हम सब ओहन नहीं छी अहाँ सन बुझलियै। छोटी बउआ ठमन ओकरा तुर के मारता। छोटी बउआ अपन घरे जेते अहाँ जो कहिया जेते घरे घरे में आब के है से अरे सब आदमी जबे घरे नहीं सबके सामने में एलौ सब अपना नजर से बहिन पर ध्यान दे एकलौती बेटी है। गई बुढ़िया तू जाबे कि नहीं अलग से हमर घर बसा देबे कि नहीं? हम बुझै छियै हम बुझै छियै सबके हम ई काल बुझै छियै। हम किनौ न जब हम जाइ छियै जहर मार खा के मर जाए। बुढ़िया जे मर जती ना सबके फंसा दे जेल में जा। कथी करियै कच्चो चल ना गे मार गे हम ठकुराइन छी के ढोल छी जे ई पूरा 2.5 लोग के परिवार मिल के हमरा बचबैयै। हे मारे नहीं देबियै। बौआ सुतल है फिर तो ई छड़ा के सौंसे तकलियै आ कतौ नहि भेटलियै। कोन कोन धरानी से तऽ हम रहल से तऽ हम ही जानै छी। बेटा बौआ रहो नहीं उठना उठना। अरे तू कथी कैला अयली फेर? बरे एगो बात कहै छी। कथी? देखियौ हम बुझै छियै जे हमर गलतीसँ सब गोटा परेशान छै, लेकिन कथी करबी, मायो तऽ तोरा हमही सब करै छियौ ने। सुन कथी? एगो बात देखी, ढिमकी के ससुरारि में जमे गोरा अयली। हाँ आ ओतै छी। हाँ हमहूँ छी। हाँ तऽ कहऽ के मतलब जे ढिमकी के हक अधिकार कहिया भेटतै? तऽ तोरा कैला ओहिके लागि चिंता होयो? आँय जहिया हेतै ओ सब भिन भिनावती तऽ देबे करती ने। बेटा स्थिर सँ बाज, भिन भिनाव जहिया होतै तहिया। सहोदर बहिन हो बुझलही, तोरा लागि बेटा हम बहुते सोचै छी। नहीं सोच, नहीं सोचबी ने तैयो बढ़िया हेतै। कते बढ़िया तो जाइ छली मरला जहर खाके, कैला ने मरि गेला? बेटा ठकुराइन बड़ चालू आदमी। हाँ देखी खराब नहीं कहै छियौ, जे देखै छी से कहै छी। हाँ तऽ कह न तू। हाँ बड़ चालू आदमी। हाँ अपना ढिमकी के हाँ कहीं फुसला पनिया के अहिना ने छोड़ि दे, मेजमान उलबुका है। हाँ तऽ हमर विचार से कथी अपना सब गोटा जोर जबरदस्ती कऽ के हाँ आ ओकरा जमीन के आधा आधा फटवा दितियै। हाँ आ ढिमकी के नाम करवा दितियै। केहन मतारि छी गे, कैला तू ओकरा सबके झगड़ा लगबेला छी बीच में? बेटा तो बात नहीं बुझै छै, तोरा ई अपना करेज के टुकड़ा बनेने छियौ, कोनो बात अपना मन में रखबै आ धिया पुता के नहीं कहबै तऽ हम केहन मतारि होबै? हमरा मन में दिमाग में ई चीज खेलल जमीन वाला बात, तऽ कहलियै जे कनि बेटा के कहै छी बौआ तो सबसँ छोट छी आ बड़ दुलारू छी, बड़का भैया के कहबिही ओकरा कहबिही तऽ सब बात बुझतौ। हमरा कैला कहै छी? जाके कही ना बड़का भैया के। कथी भऽ रहलै रौ? या देख न बुढ़िया चढ़ावा पड़बे है। चढ़बै बड़ कथी चढ़बी है? बेटा रो कोनो बात रहतै मन में बेटा के नहीं कहबै तऽ दुश्मन के कहबै? कहिया से कह लगली गे मन के बात? हैं सुन सुन कहै छियौ। कह। देखी ढिमकी है ना। हाँ ढिमकी के जिंदगी पहाड़ है। अच्छा देखै छियै तऽ बेटा हम सत्य दिल से कहै छियै, तोहर शपथ कहै छियौ। हमर शपथ नहीं खोतो, बोल न पहिले। हाँ तऽ ढिमकी के जिंदगी पहाड़ है, ओकर जिंदगी बनाबऽ के लागी तऽ अपना सबके बात हुआ चाही। ठाकुराइन के कहि कऽ जमीन के घर दुआर के पोखरी के आधा आधा बंटवारा लगा कऽ आ मेजबान के नाम पर नहीं, मेजबान के कखनो फुसला पनिया के लिखा देती आ ढिमकी के नाम पर चढ़ा दितियै, तब निश्चिंत भऽ जैती, अपना सब प्राणी चलि जैती अपना घर। देख माय तू एहि सब पे दिमाग नहीं धरा, तू अपना घरे चल, एकरा सबके छोड़ि दही। समय अती ने धीरे धीरे सब चीज भऽ जेतै। दुनू भाई केना समय केना अतै रह? आँय हम अखनी किन्नौ नहि जेबै आ नहि ककरो जाय दे, आइ गे चाहे जे भऽ जाओ, मरि जेबै, गोली चले गट्ठा चले मरि जायब से मंजूर। तैं अब जाबत का तक हमर ढिमकी मोटा नहीं जाए, हमरा बेटी के नाम पर जमीन नहीं भऽ जाए, संपत्ति नहीं भऽ जाए, ताबत काल तक जेबै तऽ केहन मतारि होबै? सब दुनिया थूकत हमरा। थूकै हो के नहीं थूकी हो, पूरा गांव समाज के आदमी थूकी हो। तू तो बेटी घर आबि के पूरा घिना देने छी। अभी तो सोच चल अपना घर। देख बेटा तोहर सबके बच्चा दिमाग है, हम बूढ़ भऽ गेली तऽ केना समाज में जिये है से हमरा बुझल है। अपना लागल लागल हम पूरा परिवार के पैर के रखने छ तू। देखू कनी अखन तो हम अहाँके राखि लेलियै, अहाँ हमरा से माफी मांगली, सुधरि गेली, ताहि दुआरे राखि लेलियै। आब जे अपन मतार के बात पर लागली आ टेरी फीसी कुछो कैली, आब बुझलू ई घर के मुंह देखे के मौका नहीं देब हम। नहीं दीदी आब हम अपन माय के बाद में नहीं अयबै, हम बुझि गेल छी उ अपन सुख भोग के लागी ने बेटा बेटी ककरो दुख दिया सकी, ककरो इस्तेमाल कर सकी। हाँ सही बात कहली। आई गई दीदी ई 2.5 लोलो रहतौ तो तू हमरा अपन दियादनी नहीं बनबी? के चुप रह के सुन ले तो कत कथी बजा के से तोरा पते नहीं। चुप भगा दही नहीं। चुप चुप दीदी आब तो हम चलि आयल छी, काम सब तो आब हमही करबै नहीं तो एकरा पठा दियौ न घरे, ई लोग कथी करतै? हाँ हाँ पठा देबै। ओते दिन से घर नहीं याद आयल गा, आइ घर याद आयल गा, जाओ ना अपना घरे। हम कैला जइयै? आइ हमरा साई के घर है कि अहाँ के साई के भगले कि नहीं लस अहाँ चल जाओ ना तब हमर साई के घर भ जीती। ई सोझे है चुरकी यो खुंटा कम नोच लेबे बुझली नै। हमरा साई के घर है त हम रहब नै, यहाँ कथि करायल छियै? एते एते दिन मेहमानी खाइ है। खैती नहीं है, अहाँ के खाइ छियै अपन दीदी के खाइ छियै। अहाँ के दीदी से पहिने हमर दियादनी बुझली नै। केना यै कुमारे में अहाँ के दियादनी भ गेल कि हमर दीदी ही कुमारे से? त कुमार छै त अहाँ के नैहरा में ये लगनी ये लानी गिरथान बनाओ। चुप चुप एक मिनट, केना मुंह लगबी देखै छियै? भ गेलै त बाप रे तू हो न अहू न छोट छोट बात के लाई के ना लड़ लगे है। नहीं ओकर कोन औकात है हमरा जोरे बात करे के? नहीं गई हम अहाँ के कोन औकात हमरा जोरे बात करे के? हां हम बुझ गेली, हम एहि घर के पुतौ नहीं यहाँ छी पुतौ। उ त हम छी त छी। देखै छियै देखै छियै भगवान तू बुझै नै छा उ साली हेतै ना हमर बौआ के देवर बौआ के त उ मजाक करे तोरा चिढ़ाबै है, तू केला नै बात बुझै छा? चिढ़ाबऽ तक ठीक है, उ जे सीरियस जे लेती ना त हमहु सीरियस भ जेबै। नहीं लेते सीरियस। हे कह दै छी हम हरदम सीरियसे रहै छियै। हो गेलै तोरा अस्पताल भरना करे पड़तौ, पानी चढ़ाबऽ पड़तौ, सीरियस छे तू। कनका से चुप रह जो तो एक गिलास पानी लेना त जो तो के हम ठंडा पानी की गरम आए सुसुम लेने है जो ना। अच्छा